नहि देबौ तऽ तू की करबी? की करबी? बाबू हेलो, हाँ कथी सब्जी लेके आब? कथी कथी सब्जी लेके आब? आलू, कोबी, बैगन, भिंडी, सीम। अच्छा हाँ ले, ठीक है, लेके आबै छियै। तोरी बहिनी के कोनो सब्जी वाला आर के देखै कहाँ छियै? हे, एकटा बौआ छै, जाइ छियै ओकरे ठेक ठेक के लेबै। आइए देखते हैं, बैठचंद मजा आएगा। आ बुआ रे, 40 किलो बैगन तोल दी तो। साले 40 किलो अखनी तऽ नहि हेता, आ 20 किलो हेता, 20 किलो। आ फोन करके हम बोल देते, मंगा लै छियै 20 किलो और, बुझलऽ? आ तनी पैसा दऽ 500। तो पैसा एगो बात और कह दै छियौ। हाँ। आ रंगदारो छै, रंगदारो। आ रंगदार तू छ सब्जी लै वाला, हमहूँ सब्जी बेचे वाला रंगदार छै। बेसी बात तऽ चौकुए बोल, हल्का में लै छै, हल्का में। हाँ तब हाँ भैया। 40 किलो दही तू तुरंत। 40 किलो, पहले पैसा दे ना, पैसा दे ना हो। आ पैसा? हाँ। अरे तोरा कुछ कहने रहियो इससे पहले? नहीं। सब्जी ले से पहले कहने रहियो आ कुछो? तोरा किछो कहने रहियो? हमहूँ बड़का रंगदार छी। आ रंगदार ई सब छोड़, अब तोरा 40 किलो तोल न दे देबो, हम भागल दै छियै। पैसा दऽ ना, पैसा दऽ ना, 500 टका दऽ ना पहिले, 500। ए तू बुढ़बा पर करेगा हाथ उठा देली रे? बुढ़बा पर हाथ उठेली बुढ़बा पर, बुढ़बा पर। बेसी बात बैगने मुँह ठूस देबो, बेसी लाग करै छ हमरा ला। सब्जी लेबा चुपचाप ला, नहीं तऽ भागै छी सब। तऽ कहलियो तऽ 40 किलो जल्दी तोल। 40 किलो, पहिले पैसा दे ना हो। तो तोर पैसा लगा हम भागल दै छियै से पैसा देबो, पहिले तोल न आ तऽ दे देबो। अच्छा ना, पहिले पैसा लाबऽ तब तऽ हमहूँ माल मंगेबै। देबऽ कि नहि देबऽ? डाल दे तऽ तू की करबी? की करबै? बाबू की करबऽ? मारि के फेंक देबो, फेंक देबो, फेंक देबो। ए आ तोल दे 40 किलो तोल दे। कहले तऽ पैसा, पैसा दे, पैसा दे ना, पैसा दे ना, फ्री में आबै छै, फ्री में। ए तो तखन से देख रहल छियौ, बड़ तू मारि रहल छी। हम मारबो तऽ कथी करबौ? कथी करबौ? कथी करबी? हाँ। रुक, देखबै चखन बुढ़बा के जमन का पावर। हाँ, देखाबो न, देखाबो न बाबू सब। ले, भोसड़ी।